कुछो करबो करबो एना भी नहि कोनो काम सुझै छ। नहीं, आप कथी करबै है? पाबनि तिला संक्रांति छै, चूड़ा के धान तारली से दे आयल है मिल पकड़। ए सिया के राखल लियो, हम हम जाया हमरा पता अहाँ जाया ना। अरे तोरी वाला में गेलै ने भौजी और के सबटा गेलै, काकी और के सबटा गेलै, तऽ ओहि लाट में चलि जेती तऽ नहि हेतियौ। हमरा नहीं तो चूड़ा कुटबै लए जा। दुनिया के भीड़ भए जाइ छै एखन। बुढ़वा कोई लाग जा तो हमरा नहीं जा। बुढ़वा अपने से मांगला रवि सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र तक करै छै। अहाँ जा जाउ तो। हम नहि जा मिल पर, अखनी तक मिल पर नहि गेल छियै हम। हमहूँ नहि गेल छी, कनिया बढ़िया के पढ़े मिल पर अपना नहि जेतै। जनी जाइत के लाट में जेबै तऽ कथी के दिक्कत, कथी के समस्या? हाँ जाउ ने, हमरा पता नहि है। हमरा बता नहि हेतै, हमरा बता खाली खेले टा हेतऽ। के भूख ले रहै छै, सब तऽ खेबे करै छै ने, भूख लाय बनबै छी से तारे तर तारे तर पाबनि दिना जे खाइ छौ ततने रहै छौ, तरे तर उड़ि जाइ छौ, पता भए छौ बोरे में से। खेलौ ने तऽ लाय बनबै छै, खा लेबही तखन। खाइ तऽ यो धान या ताली तऽ कुटे भी की ओहिना रहि जेतै। जाउ ने, अथी करू, जाउ ने। एकोटा काम करे के नाम नहि लै छै, बुढ़बे भरस रहै छै। बुढ़वा मरि जेतै तऽ के हमही जेबो मिल पर? तऽ के हम जायब? मिल पर तऽ जाला सीख, लाट में जो। मिल पर जाला सीख, अभी घर में जाके बैसल रह। हम नहि जाइ छियै मिल तिल पर। बाबू हौ। हाँ, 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 कहबो। या ना एतऽ। कनिया के कहने रहिए। एको रति ध्यान छौ, पाबनि चलि गेल छै, तिला संक्रांति, धान तान ला जेबही मिल पर कुटेबही से नहि होइ छौ? कहने रहिए चूड़ा के धान तैयारी कए दे ला जेबै। बूढ़ भए गेलही, दाँत छौ 22.5, लेकिन चूड़ा लाइ पर कते सुरता रहै छौ। की करबह, फुला फुला के कुरकुरबैत रहै छियै, टूटैत तऽ नहि रहै छै, कर ना, ना, कर धान कुटे लगा। जाइ छियै, ला देबै कहुना के। पैसा छौ कुटौन? छै, छलै। जो दए दिहे। छलै। जाइ कनी छियै। भात कारू खेबै, हमरा भूख लगल। आ एक रति उठा दे तऽ उठा दे। उठा ने दही ओकरा। उठा के हमरा कपार। गलि गेल छी तू, गलि गेल छी। अपनो धान उठै छी। हमरा माथ पर के धान दे। धरती के बोझ छियै ई, कोनो काम देखी तऽ। हँ, तेरी एना के ले ने गो। ओकरा तऽ देह में दम नहि छै, बूढ़ आदमी के लाठी। कुटाइए दै छौ 1 लाख से। तोरा उठल जाइ छौ ओहिठिना से। जल्दी कुटा के ना दे। कुटा के जाइ छै। जो ने, जो ने, भात काट के ने। जाइ छियै, आइ लाबि देबै ने कुटा के कहुना के, तऽ भए जेतै। कुटी तऽ केना खेलकै कुत्ता ने खुरछानी काटि कऽ, जएह मन पुरै छै सएह करैत रहै छै। कनिया, अब बौआ रे। देखिए मुड़ी पर हमरा करना छै केना कथी बाला ने हां मोर जाल नहि छै, खाइ छै एक थारी के, हैं खाली एक थारी खेतै आ एकटा धान डाल, एकटा चूड़ा कुटा के की भेलै? गिरा देलकै। कथी भेलै? कथी ओकरा चूड़ा गिरा देलक? ओकरा छै चूड़ा लाबै वाला सकरता, देखी तऽ देह में देह छै कतौ? मर न गेली। हाँ? बाबू ओ दाँती लग उठा गेल। ना। दाँती लग गेल। नहीं, नहीं लगलै दाँती। ए, दाँती लग गेल दियो। हट, नहीं, नाक मुँह, नाक मुँह। देखै छी बेहोश कए देलकै हन, बेहोश। उठ ना गो, हाँ, ये ले, बैठ ना बाबू, बैठ ना। तू करै छी खाली, तू कम नहि छी। हम किछु करबै? तोरा तऽ कतबो कहै छौ तऽ कतबो तोरा कहि कऽ हेल जाइ छौ, तू अपन भाई बिसरै छी। बुढ़वा छै काम करे वाला, हाँ? बुढ़वा छै काम करे वाला। बाप रे, जाता हमरा के मिल पे जाला। मिल पर लोग सौंसे टोल के कुटे के लाब लगे चूड़ा, आ तू घर में बैठल रह। हेरो नहि मारही रो। 1 साल भए गेलै, कनिया बनले रहबी अखनी। कनिया नहि मारही। कनिया। पाबनिओ तिहार। बिहारटा कनिया छी। एहने समय में भाई पाबनि। वखत चुप जा हमरा बाबू तू। कौन सा आखी? हे, जब हम अखनी गधा में उठा देबो से हम कहि दै छियौ। देसी हमरा करी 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 करी। मार कुर्सी वाला। खैर खैर खैर, कथी के छी? हैं हैं, रोटी तोड़ देबो मारैत मारैत। नहि हेतै काम करल, नहि हेतै काम करल। मांगि के लाभ ना छियै तोरा, तोरा मांगि के लाभ ना छियौ, तोरा मांगि के लाभ ना छियौ, मांगि के लाभ ना छियौ। फ्री में आयल छी। हमरा बुझल नहि आयल। एक मुट्ठी टका देने रहो बाप। नहि देने रहता, नहि देने रह। उधारे बियाह क्या के लाभ लिया, काम करे के नामे न लै छियै। जो ने बाबू को उठा के देबी, पानि देबी की बैठल छी मुँह ताकै छी हम। हमरे उठा जाओ ना, उठा बाबू के उठा ना। जाओ तुम तो उठबे। थर थर कापै छै ठंडी में कुछ बुढ़ा भए जाना छै, आ बुढ़ा। उठ ना गो बाबू, उठ ना तू, बुढ़ा बस मार खाइ। उठ ना। पाबनि रहि जेतै पाबनि। बाप रे रे बाप। बेसी बुझै छी तू। देखै छी। उठबै छी कि ठेलै छी बुढ़वा के? मोर के खाया नहीं भेटै छै। भारी लगै छौ बुढ़वा। नहीं कही किछो रो। चल तो हम मार खेलिए। ओ एकटा एकरे चलते बा मारि खेलकै हन। एकटा धैन बुढ़वा जे सब चीज मेंटेन करै ओ छौ। तो बैठा लियो। कुटिया चौरिया घर में खाइ छी बेसी फुरै छौ तोरा। नहीं किछो कही एकटा छौ ओहो खिचड़ी मारी गुड़ कए के दै छौ। अरे तो दा। आह, ओते 10 पाइ एकर रहती देखै छी बुढ़वा के कते दया छै पुतोहु पर। आरो आ मारियो पुतोहु के दया ने छै कोइ। खिचड़ियो मारी दैत रहै छौ एक रत्ती बड़का करो। पानि लाबि के दे मुँह नहि ता। बुढ़वा खसल छै जे थर थर काँपै छै। बड्ड भीड़ छलै पाबनि तिहार के मिल पर भीड़ छलै ओहिठिना सबटा हमरा दाबि कऽ तऽ होश बिगाड़ि देलक। आब कहुना कहुना के चूड़ा लाबैत लाबैत मे गर्दन हमरा टूटै जाइ छै। अरे बाप रे बाप, आब ओकरा बढ़िया जोका के लाइते बना दह आ दैया हेतै आस मे बुधनी की करबह ओकरा भेज दह एक रत्ती बौआ के कहिया गाड़िए पर लेतै आ चलि जेतै। पुतोहु कुछो छियै तऽ लाबि लाबि देखत बेहोश छलहुँ। नमस्कार। नमस्कार, हम राम खेलन। ई वीडियो हम सब बनेलहुँ हँ जे एकटा जेनाकि मनोरंजन खातिर बनेलहुँ। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब और जब तक कमेंट नहि लिखबै तब तक हमसब केना बुझबै या हमर दर्शक सब देखै छै हमरा सबके प्रोग्राम नीक होइ छै कि खराब होइ छै, सुधार करऽ पड़तै, ओहि हिसाबसँ सुधार करबै। दोसर कोनो बातके अनखा नहि राखबै एहिमे। नमस्कार, हम शिवानी सप्तरिया। दर्शक महोदय, ई वीडियो अगर अपने सबके नीक लागल है तो लाइक और सब्सक्राइब करे ले नहीं बिसरब। ई वीडियो खास करके अपने सबके मनोरंजन के लेल बनायल गेलै, कृपया एकरा अन्यथा नहीं लेबै। जय मैथिली, जय मिथिला। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।